कृष बाबू सेहो घाट पर आयल छथि। कृष बाबू, केहन लगैया घाट पर आबि कऽ? आब दिनकर भगवान उगता। आब उगऽ वाला छथि, पूर्णतः नहि उगलथि है। और बहुत सुंदर नजारा है ने यौ कृष बाबू। दीनानाथ कखन हरब दुख मोर। गोर लागै छी अहाँ सबके, केहन छी अहाँ सब? आइ आइ छठी मैया आयल, गोर लागि लिअ छठी मैया के, नहि तऽ केना हेतै? जेना आशीर्वादो नहि मिलतै। तहन छठी मैया के गोर लागि लेब तऽ नीक हैत। जय छठी मैया। कहियो सब आदमी एक बेर जयकारा जरूर लगाओ, छठी मैया की जय, राणा मैया की जय। छठी मैया जय, राणा मैया पूरा विश्व के कल्याण करबै। और साँझ में देखौने रही डूबते हुए सूरज के, एखन देखायब उगते हुए सूरज के। सब आदमी श्रद्धासँ प्रणाम करू और महा आस्था के ई पर्व अइ। और जे सब छथिन हाथ उठबऽ वाला आ पानि में प्रवेश करथिन और ओकर बाद आगा आगा और देखायब। घाट पर जे आयल छियै से के लगैया आबि कऽ? बहुत सुंदर सुबह के मनमोहक दृश्य अछि। छठी मैया के मिथिलेश के बेटा अनिकेत झा मारि रहल छनि धराधर, आ एगो छथिन जे कि की नाम छल? अखिलेश नाम छ हैं, घर बेला जा ओहो गिनल नहि छौ रौ मिथिलेश। देबो थाल में। हाँ? सबटा। आ हिनकर बालक छथिन, हुनकर नाम छनि अभिनव, अभिनव नाम छनि, ठीक छै? आर ओ एक्सपर्ट छथि फटक्का फोड़ऽ मे। भाई साहब, अहाँ किया नुकायल छी यौ? याद भऽ के ना नुकेता, नुकाउ ने। आइसँ 20 साल पहिने पूरा गांव एक जगह छठि करैत रहिए, आब तऽ सबतरिके वातावरण तऽ बुझिए रहल छियै। 20 साल पहिने एक जगह छठि होइत रहै, ओकर मनमोहक दृश्य किछु आओर रहै। देखन एखनो देखा रहल छी, जहाँ तक जे संभव भऽ रहल छै ओ देखबऽके प्रयास कऽ रहल छी। जय छठी मैया, जय राणा मैया की जय। कृष्ण बाबू यौ, यौ गोर लगलियनि यौ। अहाँ ओतऽ बैस कऽ। हँ, अच्छा, ई सुनू ने, ई ड्रेस पहिर कऽ अहाँके केहन लगैया? आ नीक लगैया? आइ हम फोड़ब सुतरी बम। सुतरी बम एहिमे आबि कऽ कहक। देखियौ, आइ हम फोड़ब सुतरी बम। कासू बमो देखियौ तहन ने सुतरी बम। देखियौ ने। आवाज कहाँ छौ बौआ? ई तऽ फुस कऽ जाइ छौ। नहि करै छै फूस, अखने आवाज केलकै। एखने आवाज केलक। आब एक बेर जहन फोड़ि कऽ देखा भ्राम से ने तहन बुझबै। अहाँ कनि वीडियो के कऽ लिअ। हँ, वीडियो के करै छी। हँ, देखाउ फोड़ि कऽ केहन अइ। धिया पुता सब फटक्का फोड़ऽ मे लागल अइ, धड़ाम धड़ाम करैया। इएह सब तऽ घाट के माहौल के खुशनुमा केने अइ। रौ दियाद भाय, हाँ देखियौ दियाद छथि, धिया पुता मे सिंह तोड़ि कऽ परू मे घुसियाल छथि। यौ दियाद भाय, रौ फटक्का गिनै छै धिया पुता कै गो फोड़लकौ? धर धाक ने धर, छुर छुरे तऽ भागि जा। हैया देखियौ, है देखियौ। हम फोड़ि रहल छी। बहुत सुंदर। धरै छौ ने धरा। दियाद, तू की करै छै रे? अरे कहाँ फूटल यौ? आ तऽ धिया पुता के जे बौआ फटक्का बेईमानी कऽ कऽ के फोड़बै तेहने भूस करत। हे आराम से भागे के। देखियौ फोड़लहुँ है, सुतरी बम खुश भऽ गेल। उधर तऽ धर नहि छौ। हिनको हिनको सुतरी बम निशान छनि, हिनको सुतरी बम अहाँके फ्लॉप भऽ गेलै। फ्लॉप नहि भेलैए। हँ। हे फेर उम्हर नहि जा, ध्यान ध्यान हे छौ। जखन फ्रेश वातावरण भऽ जायत, सूर्य भगवान जखन उगता तखन सब आदमीके दर्शन करायब। ई मनमोहक दृश्य जरूर देखायब सब आदमी। धीरे धीरे अपन रूप राणा मैया आबि रहल छनि, लेने जा रहल छथि। के हौ विवेक? हे फोटो घिचबै छी। आ तब वीडियो पर सब वीडियो भऽ रहल छै आ तू फोटोए घिचबऽ मे लागल छह हौ। ई देखियौ हम टोपी पहिर के आयल छथि आ सबसँ ज्यादा हिनके ठंडा लगै। एना मित्र छथि, चलू ठंडा लगै। ई कलकत्तासँ चलि कऽ एलथि हे। हे एखनो चेहरा मोहरामे बड़ा निखार छै, ताहिमे नहि कमी छनि। हँ ओकरे पर लोरियाबै छै पहिले। नहि देखियौ, आयो देखियौ सोनू इम्हर आउ, देखियौ मुँह का। अखनो बुझाइ छनि जे एखन अथिये छथिन। तऽ से एकर भेबे की आब कनि अपन भावट समटू। चचा बाबा सब सेहो छथि और सब आदमी बैसल छथि। कष्ट छनि जिनका जिनका, ओ सब कुर्सी पर बैसल छथि। छोटी भाई के ठीक से खींचब। कुर्सी सब खाली है आ भरला के बाद सेहो वीडियो में देखा बनल रहू। हे दीनानाथ कखन हरब दुख मोर। हमरा सबके तऽ दुख हरबे करू, पूरा विश्व के सेहो कल्याण करू हे दीनानाथ। ई दिनकर भगवान छथि दीनानाथ। डूबते हुए सूरज के प्रणाम कहै छै जे लोक कम करै छथि आर छठिए के दिन कयल जाइ छै। उगते हुए सूरज के पूरा विश्व प्रणाम करै छै। कखन हरब दुख मोर हे दीनानाथ, कखन हरब दुख मोर। हाथ उठि रहल अइ, अहूँ सब वीडियोके माध्यमसँ देखा रहल छी दिनकर भगवानके। सब आदमी मिल कऽ गोर लागू। क्रिस ठोक करा ले, क्रिस आओ ठोक करा लियो। चप्पल खोल कऽ, चप्पल खोल कऽ आबो ठोक करा लियो। दादी गोर लगल। मम्मी अपना तोरा। अरे साँप। है, बिच्छू के साँप कहै छै। चलि जेतै अपने, दए दह। राणा माय जिंदगी दैत, पढ़ू लिखू, विद्या हुए खूब। राणा मैया की, राणा मैया की।